अपना मिथिलाके बड्ड पैघ मधुश्रावणी पाबनिके विधि विधान आइ बता रहल छी। मधुश्रावणी पाबनि एक दिन पहिनहिएसँ शुरू भऽ जाइत अछि। हुनकर इन्तजाम सभटा जे पबनैतिन रहै छथिन ओ मधुश्रावणी पाबनिके एक दिन पहिनहिएसँ नहा खाइ छथिन, अरबा अरबाइन खाइ छथिन आओर अशुद्ध पशुद्ध खेनाइ सब ओहि दिनसँ बन्द भऽ जाइए। अङ्गना घर सभटा ओहि दिन निपल जाइए आओर ओहि दिन साँझमे गौरी बनै अछि। तऽ साँझमे जे छै से जे गौरी बनबै छथिन सोहागिन रहै छथिन आओर ई खोँइछ लै छथिन आओर खड़ा साड़ी पहिरै छथिन आओर जे दाइ माइ सब आबै छथिन सबटा भगवती गोसाउनिके गीत सब होइए, ब्राह्मणके गीत, भगवतीके गीत, देवी देवताके गीत, हनुमान जीके गीत, महेशवाणी होइए, गौरी माँके गीत होइए आओर ई सबटा गीत भऽ गेलाके बाद जे खोँइछ लै छथिन सोहागिन ओ गौरी बनबै छथिन। गौरी बनाबैके लेल से हरदिके गाँठ रहैए, कुसुमके फूल रहैए, दूभि रहैए आओर गङ्गाजलसँ लोढ़ी सिलौटपर पीसिकऽ लोक सेहो बनबैए। आओर बाहरमे जे करै छथिन, हम बाहरमे केने रहियै, लोढ़ी सिलौटके व्यवस्था नहि छलऽ, तहन जे छै से गङ्गाजलमे पिसुआ हरदि आबै छै पैकेट नया निखनौत, तऽ ओइके गङ्गाजलमे घोरिकऽ ओइमे कुसुम फूल मिलाकऽ दूभि मिलाकऽ गौरी बनेने छलियनि। सरबामे राखल जाइए, सरबामे पानके पत्ता ओछा देबै आओर ओइपर मे गौरीके प्रतिक्रिया प्रतिक्रमा बनाकऽ हुनका स्थापित कऽ देबनि। ऊपरसँ पानके पत्तासँ झाँपि लेब, ओइके बाद लाल कपड़ासँ झाँपि देबै। तऽ साँझमे जे छै से फेर ई एनाकऽ गौरी बनैए। फेर जे आइ माइ सब आयल रहै छथिन हुनका तेल सिन्दूर होइए। तेल सिन्दूर सब भऽ गेलाके बाद दोसर दिन लाबा सेहो भूजल जाइए। लाबामे धान नहि रहबाक चाही। बिसहरिके जे चढ़ै छनि धानके लाबा, ओइमे धान नहि बीछ लेब, सुन्दरसँ एगो डिब्बामे राखि लेब। आ भिनसरमे जतऽ हुनका स्थापना करब, जतऽ पूजा करब, ओइठाम खूब सुन्दरसँ नीपल पोतल जाइए आओर ओहिठाम जे छै से केराके पत्तापर मे 5टा बिसहरि पारल जाइए। आओर बिसहरि जे पारल जाइ छै से काजरसँ, चन्दनसँ, पिठारसँ आओर सिन्दूरसँ आ मेहदीसँ सेहो लोक पारै छनि। तऽ 5टा बिसहरि सेहो पारल जाइए आओर गौरी पूजा शुरू भऽ जाइए। ओहो दिन भगवती गोसाउनि सबके गीतनाद हैत, कथा कहनाहर अबै छथिन, कथा कहल जाइ छै। आओर सासुरसँ हाथी आबै छै, हाथीके बनायल रहै छनि माटिके बड़ सुन्दर, हाथीके ऊपर राखि कऽ गौरी पूजल जाइए। जतेक प्रसाद अहाँ गौरी माँके चढ़ायब सब प्रसाद बिसहरिके सेहो चढ़ायल जाइए। लेकिन बिसहरिके प्रसाद जे छै से खायल नहि जाइ छै, उठा लेब, उठा कऽ उसरगि गेल देलाके बाद उठा कऽ साइडमे राखि देबै। फेर पूजा पाठ जहन सबटा भऽ जाइए तऽ गौरी माँके प्रसाद सबके मतलब परसि देल जाइ छै, लेकिन बिसहरिके प्रसाद नहि परसल जाइए। कथा होइए, कथा भऽ गेलाके बाद सब सुनै छथिन, गौरी पूजाके गीत होइए, महेशवाणी गीत होइए, महादेवके गीत होइए। तऽ ई सबटा गीत नाद गाबिकऽ जे छै से ओहि दिनसँ फेर अनूना शुरू भऽ जाइ छै पबनैतिनके। ओहि दिन सिर्फ खीर खायल जाइ छै, मीठे भोजन कयल जाइ छै आओर खीर खायल जाइ छै। एके बेर खीरके भोजन लोक करै छै। पूजा पाठ सब होइते होइते साँझ पड़ि गेल, फेर फूल लोढ़ै लए गेल। फूलमे जे छै से जाही जूही तोड़ल जाइए, रङ्ग बिरङ्गके फूल तोड़ल जाइए आओर गौरी माँके सफेद फूल गलतियोसँ नहि चढ़ायब, ओ नहि चढ़ै छनि गौरी माँके। हरदम लाल पियर ई सब रङ्ग फूल चढ़ायब, लेकिन सफेद फूल नहि चढ़ायब। सफेद फूल बिसहरिके चढ़ै छनि। तऽ एहि तरहसँ जे छै से 15 दिनके पूजा शुरू भऽ जाइए। आओर 15 दिनके पूजा जहन होइए तहन एके बेर दिनेमे खाइ छलियै हमहूँ सब। हमरा सबके सासुरोमे अनूना होइए, नैहरोमे अनूना होइए, बहुत जगह अनूना नहियो होइ छै, लेकिन हमरा सबके होइ छनि। हम दुनू बेटियोके केने छलहुँ तऽ अनूना केने छलथि हन। हमरा बेटियो सबके ससुरोमे अनूना भेल छलै आओर हमरा सब ओहिठाम तऽ होइते छै। आ पुतहुओ हमर अनूना केने छलनि 15 दिन। जे अपना मिथिलाके मधुश्रावणी पाबनि बहुत पैघ पाबनि होइ छनि। आओर अहिना 15 दिन जहन पाबनि बीत जाइ छै तहन लास्ट दिन जे छै से फेर ओहो दिन अङ्गना घर नीपल जाइए आओर पूजा पाठ सबटा जतेक रहै छै 15 दिनका पूजा पाठ केलहा ओ कौआ बाजैसँ पहिने भोरे उठा लेल जाइ छै। आ जाहि दिन टेमी हेतै ओहि दिन फेरसँ सभटा सुबह सुबहमे सभटा अहाँके जे छै से उठायल, मतलब स्थापना कयल जाइ छै।